सबगोटेके नमस्कार करै छी। बिहारी खाना भनसाघरमे सबगोटेके स्वागत अछि। किनको मांग छलनि हेँ जे कोबीके सुखौंत केना होइ छै से देखाउ, तऽ कोबीके आइ सुखौंत हम बना रहल छी। ई कोबीके फूल अछि, तऽ एकरा की करब, काटि देबै, डंटीके हटा देबै। ई हल्के हल्के हाथसँ पहिले फूल निकालि लेब एना कऽ। पहिले एना कऽ सभटा पहिले निकालि लेब, तखन छोट छोट पीस करबै। देखियौ, जेना ई छोट छोट फूल अछि, तऽ ई फूलके की करब, ई एना कऽ एतेक ई फेक काटि देबै एतेक, आ एकरा की करब, दू फाँक बीचमे एना कऽ से कऽ देबै, छोट छोट एते टटा। आ ई जेना अछि ने, तऽ ई एकेटा रहऽ देबै। ई एहि टाइपके सुखा लेब काटि काटि कऽ। जेना ई इहो सौंसे रहऽ देबै छोटे, सुखा कऽ फेर छोट भऽ जायत। जे नमहर बुझाइए ने आ बुझायत, तकरा दू फाँक या चारि फाँक कऽ देबै। जेना कोनो प्लेट हुए ने, तऽ प्लेट पर एना कऽ राखि कऽ सेहो अहाँ काटि सकै छी। हाथमे लेला पर मने दिक्कत, कटाइ तटाइके डर रहै छै, तऽ एहि टाइपके। तऽ ई डंटी जे अछि ने, से ई डंटी नहि रहऽ देबै बेसी। ई ई जेना लम्बा अछि, तऽ ई नहि रहऽ देबै, ई काटि काटि देबै। एतबा टटा एते छोट छोट रहऽ देबै। जे बनेबाक हुए 10 किलो 5 किलो, तऽ एहि टाइपके बनाबी। काटि लेलहुँ, आब रौदमे कमसँ कम एक सप्ताह, खूब रौद रहए तऽ रहत तहन तऽ एक सप्ताहमे सुखा जायत, नहि तऽ 10 दिन लागि जायत सुखबैमे। तऽ ई काटि कऽ आब रौदमे दै छी। देखियौ, कोबी काटि कऽ जे देखेलहुँ हेँ सुखत, तऽ ई देखियौ, ई खन खन ई सुखा गेल। तऽ एकरा की करब, कोनो डिब्बामे बढ़िआँसँ अपन राखि लेब ढक्कन लगा कऽ। आ जेनाकि बरसात अबैए, कहियो डालना जकाँ जेनाकि आलू कोबी कदीमा ईसभ दऽ कऽ बनेबै ने, गरम मसाला दऽ कऽ, तऽ बड़ नीक लागत। तऽ बनि कऽ ई आब तैयार अछि।